चमतारी वाली गए नहीं तो बोले गए ए चमतारी वाली। हे भाई, ओना कले कर छियै रे भाई? ओना कले तऽ कुछ डर होई है नीटा। हौ राकेश, एना नहीं डराब, एना नहीं धमकाब। फाइटा थप्पड़ से मारी छी तऽ चोट लगे। एना कर ना, घर से तऽ बियाह निकालि के एके बाजी काटि दह आ बहिन के विधवा बना दह। ए साहब, ई डर के ने तू पाइल कर। केना पाली? मतलब याद रखिए, कोनो गलती करऽ से पहिले रे छोटा दिमाग नहीं हो तोरा? आई ओकरा उते डर हुए है बेचारा के। तू जखनी से एलिया तखनी से उ घर से निकले नहीं है, ओकरा काम है, जाय दे न बाहरा। उ सार बेचारा है, दुनिया के बेच लेती। देखी भाई, एकरा आब नहीं कुछो कही। ई जे गलती केलकै तकरा लागी उ माफी मांगि लेलकै, तऽ कैलो ओना कहै छै? ओना जे तू डरबै छै, हार्ट अटैक भऽ जेतै, मरि जेतै तऽ हम फेर केना रहबै? मरिए देबै। चुप, अहाँ चिंता नहीं करू। राकेश, हम जाउ। कहीं न जाय ला। जा सर, अब बहारा में जे कोनो तोन फोकटिया दिमाग जे रही ने तऽ छीन ले हमरा से। गिरिया, हमरा भूख लगल खा। होते निकाल। जब न बात का खिया के सार के ठोक ठेक के सुता न दियो। दिया पुता है, ठोक ठोक के सुता देबै। ओकरा देख के हमरा परान हड्डी हिला लगैया। जाउ ने, कम से कम हमर भाई से तऽ डरो तऽ। अरे हाँ, बोले। गे माय, गे माय, डरे तऽ मर्दवा छुल छुल करे हे। जाइ छी भाई के खाइ। कहै छली हम पिघला पैसा लऽ कऽ, तऽ कहाँ एलो पैसा लऽ कऽ? ओ अयबे करती नहीं। हैं? ए तो कहिया आ जोर से बजै छै हमरा लग तू, हैं? कहाँ जोर से बजलियै? कहली एक बेरी हमरा मोबाइल दू ना, हम पिंगला से बात करबै। बात करबै? नंबर मालूम है ओकर? हैं, ले ले ले, फोन कर ओकरा, कहिया आबै। आइए ना, आइए। हेलो। की, कहिया आबे पैसा लऽ कऽ? हाँ सर, सर सर सर, हे हम पैसा के इंतजाम में लागि गेल छी, आब भऽ जेतै सर। किछु दिन के और टाइम, किछु दिन के और टाइम दिअ सर। ए, ओते टाइम नहीं, यहाँ के जते जल्दी आबऽ के आओ, नहीं तऽ हम गायब कऽ देबै रे सर। हाँ सर, दियौ तऽ, दियौ तऽ, कनि बहुते दिन भऽ गेल छै बात केला सर, दऽ दियौ। ए, फोन दू। अच्छा हो, लिए ली, ले बात कर गला से। हेलो। पगली, अहाँ कैला कानै छियै? अइया हमरा बहुते टॉर्चर करी। हाँ हाँ। हम पैसा के इंतजाम में लागल छियै, बुझलियै कि नहि? ओ तऽ भऽ गेल रहतै सार गो, बीच में भदवा आबि गेलै, ताहि दुआरे मात्रे हम रुकल छियै। अहाँ अस्थिर रहू। की? अच्छा, कनि कनिटा फोन दियौ तऽ, फोन दियौ, फोन दियौ। दै छी। ए, जल्दी पैसा लगाबो, वरना नाटक करबा तऽ एकरा गायब कऽ के लऽ जेबो। सर, हम बहुत जल्दी पहुँच जायब अहाँ लग पैसा लऽ कऽ। ए, हमर घरवाली के नहि कुछो कहियो, नहि मारियो पीटियो। जते जल्दी हो तते जल्दी आबो। सर, एक बाजी कनि कुदकी के दियौ ने, कनि दूगो शब्द बाजि लै छी। हेलो हेलो हेलो। सर, पाइयो बेसी लेते आ फोनो काटि देलकै। कहते कहलियै दू शब्द बाजि लेबै, सेहो नहि भेलै। आब तऽ कुछ ने कुछ करऽ पड़लै, खुद की मुसीबत में जाए। करै छी मर्दा वाला फोन, सच्चो बात है कि केना फोन तऽ जाए है। हेलो। हाँ ये, हम छी। अहाँ छी से बात हम बुझलियै, फोन केला के लिए से पहिने कहू ना। ओहने बात करेला। हाँ तऽ कथी बात करे के हबा, करू ना। बिन कामो के रहल फोन करऽ पर दिमाग हमर खराब कऽ के दऽ दिहऽ पर। कौन कथी कहै छियै? अ ये तऽ कैला ओना पिता के बजै छियै? हम पिताब नहि आय, हमरा टिकट नहीं मिलल, हम तै के टेंशन में रहै छी आ ई झूठे के ऊपर से फोन कऽ के आरो टेंशन देलक। ये टिकट के टेंशन हवा कि कोनो मौगी रखने छी तै के टेंशन होई हा? ऐ ऐ ऐ सार बेटी ऐ, कथी बजै छी तू गई घरे जकाँ हम चलि एलियौ तऽ सार बेटी हम काटि देब से बात बुझ ले कोई हम छौरी मौगी रखने गई से हमरा ओकर टेंशन रहत। ये हमरा पर ओना नहीं पिताओ, लोग के सब बजे हवा तै पर हम कहली गो। गे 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 सार बेटी गे, लोग कतो कौआ कान लके भगी है तो तू कौआ के पिछाड़े जेबे की कान छुबे? आय के कहल एहन बात हमरा कह तू? अब कहली त लोग सब कहल के त कते के नाम अहाँ के कहू हम? और हम कहै छी नहीं कि लोग सब के बात नहीं सुन, आ उ बात सब कह के हमरा तू टेंशन नहीं दिया। आ हम काम छोड़ के आयल छियै, आ कहू जे फोरमैन हमरा बात कहलकौ तब सार बेटी तोरा हम देखबी छी हम। हाँ ये पूछ लेली त बड़ भारी बात भ गेलै। आय कहाँ दोसर के बात सुनै छी हम? एते दिन कहै छली अहाँ के कुछो नहीं। तू हमरा कहै छले ह तो जो तो अपन काम धाम हो से काम धाम कर ग, आ हमरो काम धाम है से कर दे, बुझले नहीं? हमर दिमाग के बल प्रेशर नहीं तू बढ़वा। हाँ ये कहै छली अहाँ कि आबऽ वाला रहे त बोल बैठा के रखे, त अहाँ केना जाइ छी काम करे ला नी? सार बेटी तोरा हम कोनो बात कह के पछताइत रहे छी। फोन राख न त फोन में ढुक हम गर्दन छोप देबो हम। सार एकरा कहलो कोनो बात हमरा बेकार बुझाइत रहे। देखी त केना फोन काट देलकै कोढ़ी बा। जाग हमर मर्दवा नहीं है। ई मुन्ना जे है से अपने एक नमून के लबरा तो दोसर के कहत रहे है। डरा के हमरो छल गरा के दिन हम कुछ नहीं, सचो में ई बात है, लेकिन नहीं हमर मर्दवा ओहन। पिंगला यो पिंगला, हमर बाबू कतऽ छी? हम चलि अयलियै, निकलू ना, चलि अयली हम। खबरदार, कदम तू अगाड़ी नहीं बढ़ाबी। तू की सोच के हमरा घर पर एल हैं? ये न कैलो बजै छी, केहनो छी तऽ हम अहाँके घर वाली छी ने। घर वाली और तोरा सनक बच्चा न औरत हमर असंभव। चुपचाप तू एतऽ से निकलि जो। देखियो बाबू, हम गलती कैले छियै, लेकिन हमरा माफ कर दू। हम अहीं के छी, आरो केकरो नहीं। हमरा तोरा सबसे नीच घटिया और गिरल औरत नहीं चाहिए। बस चल चल निकल, जो निकल जाओ। देखै छी भाई, तोहर जीजाके मनमे ओकरा प्रति जे प्यार रहितियै तऽ कहबे करतियै भगले भगले कहि के। देखै छियै सपनामे ओकरे सपना देखै है बुझाइ। प्यार के बात कर छै, हमरा कैला निकला विश्वास नहीं भरल ओकरा। तू कैलू ओना करै छी? आँय देखै छी ओकरा से कते नफरत करै हूँ, कते बजै कते डांटे है। जो निकल जो। तोरा कारण से हम बार बार चपतरी वाली के दुख दिलिए। अब हमरा तू नहीं चाहिए, कुछ की नहीं चाहिए। तू बेकार छे, तू घटिया छे, तू नहीं चाहिए, नहीं चाहिए तो नहीं चाहिए, बस जो। हम नहीं चाहिए कैलू देखी होइ छियै। ए सार, तू सपना देखे छी कि नौटंकी करे छी तू? सपनो में जकर तकर सपना कैले देखऽ लगै छी अहाँ? ई नाटक करे हो। चुप न भाई कनी देर। आइये कोन सपना देखै छलियै, कथी कथी बजै छलियै? सपना में उ कुदकी आयल छला, कहै छल हमरा रह दिअ, ओकरा रह देब हम? आँय? ए तऽ तै खातिर फाइल छलियै? भगा देली हम। भगा देलियै? हाँ, कहली हमरा नहीं चाहिए तू। भन भगा देलियै, नीके केलियै। सा सपने में भगेबे कि ओकरा तू दिलो से भगेबे? देखियौ तऽ से रहतियै तऽ लोग सपना में ना मारि पीट के गारि गलौज कऽ के पठेतियै। आँय, हम ओकरा सपनो में नहि देख सकै छी तऽ हकीकत में केना देखते दाइ? बात नहि बुझै छै तू। तू आराम कर, हम अबै छी। हाँ हाँ, हम जाइ छी दीदी, लेकिन सा बिसरि जेबा ने तऽ ठीक छौ, नहीं तऽ हम तऽ छिते छी। बिसरि जेबै की कथी? केना करे? कहियो तऽ बिसरि गेल छियै, बिसरि जेबै कथी? कहिए रहल छी ने बिसरि गेलियै। दो छोरा आ बेसी पित लगल है अहाँ प्रति, ताहि खातिर मना कर। ओकरा कहियो ने माय बीमार भऽ गेलै, जोरे फोन केने रहू कहि के। नहि जेतै अखनी ओ, कहै नहि जेबै अखनी। एहन सुनते एगो बात कहू तऽ, सपनामे कुदकी प्रेमसँ बतियाइ छल तऽ अहाँ मानि लेलियै? नहि एलै, हम ठुटिया के भगा देलियै, गारि बात दऽ देलियै तऽ। हँ तऽ एहने रहू, जहने सपनामे भगेलियै ने तहने हकीकतोमे भगा दियौ दिलसँ, बुझलियै कि नहि? हम अहाँके लागि चाय लऽ कऽ अबै छी, बैठ। मुगिया तऽ मानि गेलै, एहि सारोके कनि कनि विश्वास भऽ गेलै, अभी मारियो ले नहि हुड़कल। कते मोन खुशी छल रहते घर वाला के जब घूम सकते लोग सब भी देखते तऽ छाती फटैत रहै। कन्या। हाँ भैया। सुना नहीं? हाँ। सुने चलिए भुल्ला आबऽ वाला छ, नहीं लगा? कथी एते कहाँ देलकै कंपनी अखन तक टिकट से अइतै। ए टिकट नहीं देलकै या ताहि दुआरे रुकल है झरा। हाँ भैया, तही ला रुकल एना रहते घरे चलि आइलियै। नहीं नहीं, लेकिन देखलिए जेना छड़ा छेड़ छलै ओहि हिसाब से बहुते दिन रहलक कन्या। हाँ, लेकिन से तऽ है बहुते दिन रहलै। हाँ, टिकट दे देते तो 1 महीना लेट आ चाहे 2 महीना लेट एबे करते ने। आजकल पड़ोसिया घर में केना छ, ठीक चलि रहल है ने? से ठीके चलै। हम तऽ बुझै छियै तू सब हमरे चर्चा करते हेबी और ककर करबी, कैला कि हमरा घर के जे तू सब निंदा नहीं करबी तऽ तोरा सबके अन्न पानि नहीं पचतौ की? हो हरदम कैला बिखे पड़ैत रहै छ तू, कथी देश के प्रधानमंत्री छ से तोरे बारे में बोलैत रहबा? दू बहुआ छ बुझल, दू बहुआ के बारे में कनी दिन चर्चा होई मात्र। हे दू बहुआ तऽ तोरा सबके नींद तऽ उड़ा देने छौ। खैर उ बात छोड़, उ बात हम उ बात कैला छोड़ी? कहाँ ने सारे आयल है ताहि दुआरे कहै छी उ बात छोड़। एहन बात नहीं छै, बुझला कि ने? सुन कनिया, तोरा कहै छिया। हाँ। तोहर छौड़ा तऽ विदेश में रहै छ। हाँ हाँ, बेटा ओकर विदेश में रहे है। घर वाला ओकर के छौड़ा नहीं कहिए, हम तऽ की कहिए? आइ हमरा के हेतै? तू अपने कहै छ कनिया तोहर छौड़ा तऽ ओते रहै छ। हाँ रो, हम बुझै छी निम्नो बात हम बजबै नहीं तऽ तू सब लोलिया देबी आ सबसे बेसी तऽ तू। हाँ, बात कथी है से कह। हाँ तऽ बात ई छै कनिया। आरो से तऽ ले सार, हम दूरे से बात करै छलै ने। कहथिन ना। कहली अरे तू सुन ले सार, तू बाद में फिर कभी जे हमरा नहीं कहलक। 5 कट्ठा जगह हम उखाड़ने छी। हाँ। तो यदि तोरा सबके लै के कोनो विचार छै या गाँव में ककरो तऽ कहीं जानकारी कऽ के हमरा खबर करिहे। 5-5 कट्ठा एके बेर? आइ हँ, कुदकी सब कुदका के लऽ गेला। देख दीपक, उ बात हम ने सुनऽ चाहै छियै ने कहऽ चाहै छियै, बुझला कि ने? हाँ, लाज वाला बात ओहने नहीं सुनऽ चाह। भेट गेल ने? घटि गेलै कि कोन बात छै? आँय? घर में खर्चा पानी नहीं तऽ खाइ पड़तै ने, तू ही खिएबही हमरा सबके? आँय? हम के लिए खियाबिया से? हाँ, तऽ चुप जा ने। तऽ हमरा नामे घरारी कऽ देबऽ हमर बहता। तऽ पाइ दे ने, हम सबटा लिख देबौ तोरे नाम पर ने। ए, पाइ दे। तू तू- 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 चुप, तू बजबे नहि कर। हाँ तऽ कनिया, तू की करबह, लेबह तऽ हमरा कहिया। ओना हम केना कहिए काका, हिनकर भतीजा से पूछबै, हाँ कहे कि नहीं कहे तब ना। अच्छा ठीक छै, छौड़ा जे कहतो हाँ या नहीं हमरा कनी खबर करिहा। होते, हम कहि देबै। तोरे कहै छियौ, अगर कोई भेटतौ तऽ कहियो, बुझलक कि नहि? लेकिन 5-5 लाख रुपया लऽ कऽ तू करबह कथी? 5 लाख रुपया अनबै, बिछा देबै आ सुति रहबै, तोरा दिक्कत? नहीं नहीं, हमरा कहके मतलब 1 कट्ठा जमीन बेचतह तऽ दुनू प्राणी वही लऽ कऽ साल भरि खैतह। ए रस्टरी में हम घूच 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 पाई एक एक कट्ठा कऽ के बेचबै आ खर्च करबै? हैं? तऽ एते मोटा रकम लऽ कऽ करबह तू की? आनि के बात नहि बुझली, पाइ बेच लेबै आ पाइ सबटा बैंक पर राखि देबै आ जेहने जेहने जरूरी हेतै तेहने तेहने निकालबै आ खेबै, निकालबै, खेबै, भऽ गेलै ने। ए तऽ से बात है। हाँ तऽ कथी? कि फेरो उ रुपया लऽ कऽ कोनो दोसर खोजबह? अरे साहब, तोरा से बात करना हमरा एकदम फालतू लागि रहल छौ। कुत्ता के बरू हम टोकि देबै, लेकिन तोरा हम नहि टोकबै। हाँ हाँ, नीक बात कहबो तऽ ओहने कटाइ लगता। लेकिन भैया, खेत एकर केहन है? पैसा छ, बुला से पूछ लेता तऽ ठीक है, गोरे खेत है जाने होता। होते, हम जाइ छी, बात करबै साँझ में आ तब कथी कहबै ने हम कहबै। हाँ तऽ जा बुझल। होते भैया। साला ई सब तऽ बात के हमर नहि पकड़ा सकल के जक्का हम कैला बेचै छी, लेकिन हमर सार बुझि लेतै तऽ ई पक्के विवाद करतै। एकर विश्वास हम केना के जितियै, समझमे नहि आबि रहल यऽ। मेन हमर रास्ता के काँट तऽ अखन इएह भऽ गेल छै, एकरा मनेनाइ बड़ जरूरी छै। आइए जहिया से हम आबे वाला बात कहलियै तहिया से सनै गेल छियै। आँय, कैला अहाँ हमरा डाँटऽ पड़ै छै मजबूर करी? ताहि दुआरे तऽ हम अहाँके डाँटैत रहै छी। ये कैला फोन कैलियै? पहिने बात बुझू ने तऽ फुचफुचाइ लगै छियै। कह, कथी के छै कह, हम तोरे बात सुनबो। आ अगर जे काम के बात नहीं रहलौ तऽ सार बेटी तोरा हम ऑनलाइन आबि के पीटबौ, से बात बुझि ले। आ रहतै तऽ हम आबि कऽ अहाँके पीटब। देखी, उहे बात हम कली एकरा पिटबै तऽ इहो हमरा पिटतै आ काम के बात नहीं कहतै आ झूठे के फोन कऽ के बटक टबल करतै। खाली कहू न कथी कहै छी, कहू न कैला हमरा पारा हाई करै छी। हम अहाँके केना पीटब, मजाक के लिअ। सुनू ने कथी कहै छी, कहली गे पिंगला काका नहीं हब से 5 कट्ठा खेत बेचे है, गोरहा वाला खेत, तऽ लेबै? हमरा आबऽ के टाइम भऽ गेल आ तब के छी यहाँ खेत लिए लागी। हम जे ढोआ पठेने छियै ओ रखने छियै? आँय, रखने छियै तऽ लऽ लू खेत। अई हम कोन ढोआ रखने छियै? खेत कीन लेलियै, अंगना प्लास्टर करे तऽ कोन ढोआ रहतै हमरा ला? अहाँ ला ढोआ नहीं हब से? हमरा लहै ढोआ, तहूमे कनी मनी है, बुझलियै ने? एके बाजी खेत किनबै तते ढोआ नहीं है। आ हम जे घरे अबै तऽ कनी मनी सामान नहीं किनबै? आँय, खाली मुँहे लऽ के आबी हम घरे? ये बात तऽ पूछै छी अहाँके, खेत लेब कि नहीं लेब, तऽ केना पिताइ छी? आँय, नहीं हब ढोआ तऽ नहीं हब ढोआ तऽ कहि दू नहीं लेबे। हाँ तऽ से बात अहाँ कहाँ के छियै कि लेब कि नहीं लेब? तऽ गोरहा वाला खेत है, गोरही वाला खेत है, कहो खेत की उखड़ल तऽ एकरा पट दावर लिए के मन भऽ गेल। अहीं तऽ चीज रहे बढ़िया तऽ केकरा ने लोभ लगे है से ई चीज हमर भऽ जाए। देखी, बेसी तू लोभ नहीं कर, बुझले कि नहीं? हमरा घरे आबऽ दे आ तब हम विदेश जायब नहीं तो ढोआ होय तऽ हम आगामियो दिन में ले, बुझले कि नहीं? अभी नहीं होते तो न तऽ हमरा दिमाग के प्रेशर दिए तऽ दिमाग फाड़ि दिए तू, बुझले नहीं? ठीक है, लू ना तऽ हम कहि देबै कि खेत नहीं लेबे से है नहीं तऽ कैला अहाँके दिमाग पर हम प्रेशर देब। ठीक है तऽ लू तऽ लू, बढ़िया से रह, हम रखी छी फोन। अच्छा है ती लू। सार कहो खेत की उखड़ल तऽ एक खेत लेब, एक खेत लेब, तेना एकर बाबू विदेश में गाछी ढोआ के गाछी रोपि देने, तोड़ि तोड़ि के हम भेज दिए।